गुड मॉर्निंग, सुप्रभात। Now I am Manish Jha, available on the Shri Shri 108 Baba Parshvanath Dham Rahua Sagram. इस लोकेशन पे हम लोग अवेलेबल हैं। की नाम छी अहाँके? अरे कहियौ ने, नाम कहियौ ने। मंदिर के बारे में पूछब। भगे क्या छियै? अरे हम मीडिया वाला छियै। की नाम छी अहाँके? अरे अमरनाथ, अमरनाथ ठाकुर जी नहीं है क्या? उस दिन कितना अच्छा बोले थे। क्या नाम है आपका? बिजली। हाँ, अहाँ की काज? किछो काज नहि, की करू? अरे अहाँ एहिठाम पूजा कर लेलियै अहाँ? अरे से कहियौ ने। तब हम अहाँके, अहाँ पूजा कर लेलियै अहाँ? जितियाके व्रत छै आइ। हाँ। आइ लास्ट छै, तऽ जितिया व्रतके बारेमे किछु बता सकै छी अहाँ सब? एहिमे जितवाहनके पूजा होइ छै, तऽ ओहि बारेमे की कहऽ चाहै छी अहाँ? जितियाके बारेमे जे जनै छी से कहियौ ने। जितियाके बारेमे, जितिया लोक केना करै छै, किया करै छै, पुत्रके प्राप्तिके लेल होइ छै। बाल बच्चा लए करै। तऽ वएह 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 वएह। बाल बच्चा लेल। हँ, जितिया, जितियाके बारेमे बाजू। ओ बुझै छी। श्री श्री 108 पासनी धाम रहुआ संग्राम, इस लोकेशन पे हम लोग अवेलेबल है। यहाँ पे कुछ लेडीज माता बहनों हैं, वो ये जितिया के बारे में बता रही। बतबा बाबू। किछो नहि बुझै छी। जितिया के बारे में बुझते नहीं छियै? धियो पुते लेल लोक। हँ, तऽ वएह ने कहबाक छै। मैथिलीएमे कहियौ ने। जितिया लोक किया करै छै? जेना छठि करै छै, आइ ला जेना छठि करै छियै, विदेश से एलियै की? तऽ ओतऽ तऽ अहाँ बाजि सकै छियै ने। बाल बच्चा लए जितिया लोक। हँ, तऽ सएह कहियौ ने। हम अहाँ की पूछि रहल छी? हम अहाँके पूछि रहल छी कि मन्दिरमे कते खर्चा भेलै, अहाँ से पूछि रहल छी कि मन्दिरके मुखिया के छै, से पूछि रहल छी? अरे वएह कहियौ ने। मैथिलीएमे कहबै, मैथिलीमे कहियौ। हिन्दीमे कहबै, हिन्दीमे कहियौ। कोनो